बाप रे गुरु माय कहले आ कि अपना आर सब पहिले आबि कऽ जे छै से कते फिट फाट देखी पूरा तैयारी छै। अहिना जे छै से अपनो सबके करब की सबटा। आइ तऽ ड्रेस मिलिए ना, तऽ सिखाइए देथिन गुरु माय। प्रणाम गुरु माय। गोर लगै छी गुरु माय। सुन। हाँ गुरु माय। आइ तऽ तोरा आरके पहिने के दिना एलही पहिले बेर। हाँ बुझली ने, तऽ सीखै लए सीख जेबही धीरे धीरे, आस्ते आस्ते ने सीखबही। एके बेर कभी जब हाईलाइट भए जेबै से नहि हेतै। नहीं ओ तऽ जानै छै गुरु माय कि आइ थोड़ा सिखबै काल्हि सिखबै, मतलब सब दिन सीखै के होतै थोड़ा थोड़ा। रसा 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 आगाड़ी बढ़बी, सीखै सीखै सीख जेबी। दुनू ध्यान देबी तऽ। हाँ हम ध्यान नहीं जब ध्यान देबी तब भुस्कुल के भुस्कुले रहि नहीं जेबा। गुरु माय, नहीं गुरु माय हम पूरा ध्यान देबै, जेना जेना अहाँ सिखेबै ओहिना ओहिना हम करबै। देखिए हम केना करै छी। किया तऽ ओ जतेक छौड़ा सीटी मारलखिन ठीक ओकरा छै एको गुरु माय, के सिखाउ। छोड़े के नहि छै। हो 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 हो। ए, तू रुकि जाइ छी, एना मे सिखबी? हम देखे लगै छी अहाँके। हम तऽ अपना ध्यान में रहै छियै, तू तोरा आरके अपना सीखे ध्यान में रहबी ना। गुरु माय हमरा सब ठीक है होइ सिखाओ छलै। सिखाओ गुरु माय, सिखाओ तोरो नहि होइ छौ भुस्कुलिया। सिखाओ आप देखी हाथ केना होइ छै, हमरा हाथ पर नजर दे। देखी हो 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 हो। गए देखी हमरा आँखि दिस तू ताकैत रही, बुझली? अच्छा ठीक। आबे ना कर। हो हो हो। गए गए तोरा आरके सिखबी कि हमरा तू चटनी बनेबी? केहन चोट लगले हमरा, मारबी तोरा आरके गे? नहीं नहीं गुरु माय, अहाँके केना मारब? माफ कर दियौ गुरु माय, अहाँ कहलियै आँखि पर ताके ला, ताहि पर हम अहाँके ताके लगलै से हमर हाथे नीचे। हम कहलियौ हमरा आँखि दिस ताक, हम केना करै छी कि की कहलियौ हमरा हानि दही, एहन फाइटिंग देलकै जे बाप रे बाप चौहरि दिना लगै छै हिला देलकै हमर। एना जे करबी तऽ हम तऽ मरिए जेबै, चटनी भए जेबै दूनटा छौड़ीमे गे। नहीं नहीं गुरु माय, अहाँ कहलियै आँखि तरफ ताकै ला तें लागि गेलै। अच्छा ए सुन। हाँ एना जे करबी तऽ तोरा आरके नहि सीख सकबी। सीख जेबै बुझली ने? तऽ ताबे तऽ छौड़ा सब तोरा आरके 3 फाइटिंग देतौ आ भागि जेतौ। तोरा आरके तऽ सिखने ने रहबी जे एको फाइटिंग देबी। तऽ हमरा फाइट वाला सिखा देखी दिअ। फाइट वाला सिखबी? हाँ फाइट वाला। देखत रे, ताकत रे हमर हाथ केना होइ हाँ छै। ताकै छी। एना के फाइटिंग बनबै छै की? हाँ एना के। हो हो बाबू गो गो कोर तोड़ि देलकै छौड़ी सब गो बाप गे। एना मे जे तोरा आरके सिखबी आ करबी तऽ ओ छौड़ा सब धए देतौ फाइटिंग आ भागि जेतौ। गुरु माय तोरा आरके एको फाइटिंग नहि मारि हेतौ। गुरु माय हमरा जे छै से बाप रे बाप अहाँ कहलियै हमरा दिशा ताकै ला तें नहि लागि गेल। गे तोरा आरके तऽ तिरमिरी लगा देली हमरा गे। की भेल गुरु माय? गे बाप कोढ़े मे मारली फाइटिंग, पूरे कोढ़ के हमर भोटी माने हिल गेलै गे। गुरु माय हिम्मत कऽ मरि के जेबै हम। जे सजाय हमरा देबै से सजाय दिअ, लेकिन हमरा फाइट सिखा दिअ। तोरा आरके एली हमर माथा चाटै ला, कपार खाइ ला हमर। ई तऽ तोरा आरके 4 दिन अभी हम एहिमे मरि जेबै। नहीं गुरु माय, आब उससे गलती नहीं होते। नहीं आब गलती नहीं हेतै गुरु माय। बाप रे। फाइट सिखा दिअ, ओहि छौड़ा के छोड़बै नहि, सीटी बाप। के मारबै फाइट। पूरे कोण में एकदम भोटी के जेना लगै छै अदल मदल कए देली, हिला देली। गुरु माय इतना ये सिखली त एहिमे एते जोर से चोट लग जाइ छै ना, अब पूरा सिखबै तब तऽ एक फैट में पानियो नहीं पियब। तब ने कस के छोड़ा सबके एक फाइटिंग देबी तऽ गिर पड़तै, ससा तोरा भागि जेबही। हैं ठीक है कहै छी गुरु माय, फाइटिंग आब फिर से सिखबै, सिखा दियौ। छोड़ा सबमे मारि करबै। गुरु माय आब हमरा जे छै से पैर से केकरो वार केना करबै? नहीं पहले फाइटे वाला सिखाओ ना गुरु माय एक बार, तो अभी क्लियर कहाँ भेलै? देखी हाँ हमरा तऽ पेट में बाप रे बाप एक बार सिखाओ। घाम चुबा देलही तोरा आरके। हे देखी एना कर। हो हो गुरु माय, गुरु माय की भऽ गेलै गुरु माय अहाँके? गुरु माय, गुरु माय, गुरु माय मारि देलही गे। गुरु माय, गुरु माय बोले ना गुरु माय की भऽ गेल? हवा दे, हवा दे, हवा दे। सब तोरा कारण भेलौ घर। जे हमरा कारण कहाँ भेलै? तोरा कारण भेलौ। हमरा कारण कथी भेलै? तू खाली हम कुछ नहीं कलियन। देखी अगर फसबी ना तो तोरा हम नाम लगाबो, पुलिस उलिस आता तो तोरा नाम लगाबो। माई झुलनी अहाँ के कुछो नहीं केलक, बोझनी गइल। पगड़ा तोड़ देलही तोरा आर के कुछो नहीं भेलै। गुरु माई उठ उठ उठ। अगर आ गए पजरा के हाथ छिलक गेलो, गए छिटक गेल छै। गो बाबू होते कते नहीं रगड़ कर समझा हमरा ई माथा चटक बाप को उठा गए उठा लगे छौ। गो बाबू हड्डी भर से छिलक गेल। गुरु माई आब हम एक उ सीख गेलिए, थोड़े थोड़े आधा सीख गेलिए फाइट वाला, आधा काल सीखबै। आब हमरा प्यार वाला सिखा दियो ने। घर पटा चला देलकै ई भुसकुली सब नहीं सीखते, हमरे मार देते। नहीं नहीं गुरु माई घर जाइ छै। गुरु माई हम नहीं सिखेबो आब तोरा आर, जतऽ सिखबा ततऽ जो सिखिया। गुरु माई अहाँ के माया नहीं लगैया हमरा, उ छौरा मजा लगै छै, हमरा मर जाइए तोरा आर खातिर। बाप रे चलो गुरु माई दवाई लगा चोट लगलै हमरा, कोनो कनी मनी चोट लगल छै, तासिनी चोट देलकै जे हड्डी एहि कथा के हड्डी। गुरु माई हमे काल्हि खुने हम ने त दर्द के टैबलेट ल के हम अहाँ के खिया दे। एहन जे दर्द के टैबलेट लगा हम खिया के सिखाबिए त भए गेलै, हम अपने मरि जेबै आब। गुरु माई ओकरा नहीं सिखा दियो, हमरा सिखा गई। नहीं गुरु हम माई नहीं ओकरा सिखाबो नहीं तोरा सिखा यार के, तोरा आर के सिखै वाला नहीं छी। करली तू आ सिखते हमरा न गे, तू खाली कैली हम ने। कथी करलियै? ना तोरा आर के छोड़ा मारतो फाइटिंग छोड़ा सब आ भाग तो हम हमर शक गुरु नहीं माई हेतौ। गुरु माई हमरा सिखा दियो ने। हमरा दमे ने छौ भरि के तोरा आर के थौआ भुसकोली कए देली। सिखेबै छौ एना तोरा चलते आब हम नहीं सिखलिए। गे तोरा चलते भेलै ने गे, आब उ छोरा हमरा सीटी मारते रहते, उ छोरा के बदला कर एको के छोड़बै नहीं। छोरा बदल कोन खसु हमरा ई पीछा माथा करै छै। चाटे ले ई सब चलि एलै भुसकुलिया सब गो। माय हमरा सब छोरा सब बड़ पीछा करै छै, ओकरा सबके केना हम बदला सधेबै? तोरा आर के ओहिना सब दिन पीछा करते रहतो छोड़ा सब। ये अब हम की करबै? हमरा तऽ कोर तोड़ि देली, हमरा सब आइ नहि हेतौ सिखा गुरु माई के मना ने नहीं मान तो चोट लागल छै, अभी ठहरे नहीं होइ छै सही से त सिखते की ना हमरा हमरा सबके। जांगे ने आब टांग वाला सिखाबतियो, हमरा टांगे ने उठा उठबे दे नहि करै चोट छै। लागि एगो गेल। अथिया पैर पकड़ कऽ दुनू गोटा कानऽ लाग, अपने माया आबि जेतै। गो बाबू गो गए रे जो जो कहली कानर बैठ त भऽ जेतै। देखली हम नहीं सिखेबो कानून से तोरा माया आर करे वाली है। सिखै वाली नहीं छी तोरा आर के, जहाँ सिखे दे तकरे मारि देते। गुरु माई अब तो कनबो करै छै, हमरा सबके सिखा दियो ने गुरु माई। हम सब नया नया आलियै हन, हमरा सबके मारा के फाइट चलावे के अभी कुछो नॉलेज नहीं छै, धोखा से लागि गेल गुरु माई, माफ कर दियो गुरु हाँ, माई। गुरु माई सिखा हमरा दियौ। माफ कर दियो। हम कंट्रोल करबै कि आप एहन गलती नहीं हुआ गुरु माई। हाँ गुरु माई अब तो हम सब कनबो करबै गुरु माई, अहाँ जे कहबै से करबै गुरु माई, लेकिन अब सिखा दियो। अहाँ जेना जेना कहबै तेना तेना हम करबै गुरु माई। आइ दिन से हमरा से बहुते गलती नहीं हेतै गुरु माई, हमरा गलती के क्षमा कर दियो, माफ कर दियो गुरु माई। की करबै, सब सिखै ले ले कल पै छै करऽ तऽ पड़तै। बेटी पाड़े छै लड़की छै, सिखबो ये नहीं करतै तऽ सबके चलते रास्ता पर आ मुल्क जिसके सीखना रहतै ना तऽ ई सब अपन पानि निकालि लेतै, छोड़े सब हारि जेतै। हाँ हाँ गुरु माई प्यार पहले वाला देखी। सिखा दियो, प्यार वाला प्यार वाला। हाँ फिर हमरा ये नहीं मारिए, ये के नहीं, नहीं आप खा नहीं दिया। अब नहीं गुरु आप जे मारबी तऽ हम एही में चल जेबै। नहीं ना, नहीं गुरु माई, गुरु माई तो आप हमरा गलती नहीं करब गुरु माई, आप सिखबै अच्छा से। हाँ अब नहीं। अच्छा ले तोरा आर के कल पै छी कानै छी एलही हाँ सिखा दे छौ, सिखेनाइ तऽ तोरा आरके जरूरिए छै। हाँ। बेटी पढ़ै छी, सिखल रहतौ तऽ कतौ ककरो दिमाग लड़बैमे तोरा आरके मस्त रहबी। ले देखी केना करै छियै हम। हाँ एक हे एक हे एक हे एक हे एक हे एक एक एक। गुरु माई गुरु माई गुरु माई गुरु माई एहि बेर केना गलती भऽ गेलै? गुरु माई गे तू हे मार देली हम ने मारली, तोरा से लागि गेल होतौ। गे हमरा से नहीं लगले, तोरा से लग गेल। हमरा नहीं गोर भांजे छलै। गुरु माई गुरु माई हवा दिए दे, हवा दिए दे। के गुरु माई बोलबो नहीं करै छै। के सुना बोलबो नहीं करै छै, कुछो कर नहीं कर, हॉस्पिटल लऽ के चलना। गे तखन तऽ बोलबो कैले गे, आब अखन कुछो नहीं बजै छै गे, जल्दी लऽ के चल ले। देखी मारता तऽ हम तोरे फंसा देबो। हमरा नहीं तू ही फंसा- बार बार मारै छली। नहीं तू मारे छली हमरा। गे मैं गे रुक गे, कोने से उठा उठाई ले, उठा ना गोदी, उठा ना गुरु माई के। बाप रे जुर्माना करते उठा कि ना, पुलिस अतै कि उठा हमरा ना, की करते नहीं करते। गे लऽ के चल गे। के तू गोदी उठा ना, उठा के पूरा गोदी ले ना। गे हॉस्पिटल लऽ के चल, तू ओने पकड़, हॉस्पिटल लऽ के चल गे। के जल्दी चल ले गे।